लक्ष्मीपुर में हमरे नाम राजा लक्ष्मेश्वर सिंह। एहि समय अपना राजगादी पर आराम करै छी और देखे छी अगर कोई आयल तऽ ठीक है। कहाँ आ गए हम ये लक्ष्मीपुर में? गांव गांव घूमि गेली, शहर शहर घूमि गेली, लेकिन लड़का नहीं मिलल। लेकिन एहि साई बहु में लिखल देखै छियै जे लक्ष्मीपुर। घरबैया के हल्ला करै छी, घरबैया है आ कि नहीं है? यो घरबैया छियो, यो घरबैया। यौ, के छियौ? बुझाइया घर ही हवा। ए, के हल्ला करै छी? अपने छी घरबैया? का की बात छै? एहिचो अपने है नमहर। कहलिया कोन गांव है? ई आ ई लक्ष्मीपुर। ई लक्ष्मीपुर है? हाँ यौ। मालूम पड़ल कि अहाँ के पल्ला में एगो लड़का उड़का शादी उदी करे के है। लड़का है एगो। है? हाँ यौ। तो की शादी ब्याह करबै? शादी ब्याह करे के तो विचार नहीं है, बुझलिए? हाँ। लेकिन लड़की अगर मिल जती बढ़िया तो कहियो लेबे। लड़की बढ़िया मिल जतै तो? दान दहेज बढ़िया मिल जतै कह लेबे। अगर अगर दान दहेज कम मिललै तब? देखियौ, ओहुना तू हमर घर में खाना उना बनावे वाला नहीं छै, बुझलिए? अच्छा। आब एगो हमर कनिया है। हाँ। तो ओकरा खाना बनावे में दिक्कत है। कैला, ओ लकवा उकवा मारि देना? ए, यानी घर बहरा दुनू करऽ पड़े है ने। ओ। आ घर में कनिया जे भऽ जेतै हाँ। तऽ भनसो भात तऽ बनतै। ठीक है बात, ठीक बात, ठीक बात। बुझलिए? तऽ करबे करबै। कऽ लेबै। तऽ कहलियै पहिले अपना लड़का के देखाउ आ तकर बाद जे दाव लेन देन तोड़ब। आयौ। ओए। एकर तऽ मुँहे नहीं के ठीक नहीं, तऽ एकर लड़का लड़की केहन होतै? आयौ, अहीं के लड़की है? हमरा मुँह कान तू देखै छह? हमर मुँह कान तू देखै छह? ई चूना टीका लगाने छी तै पर। ए, तोरा सन के हम कते के खरीद के जेबिये में लेने चलि जेबै। केहन आदमी है ये? अपन मुँह का निमने नहीं, एकरा एकर धिया पुता के मुँह का निमन। यौ भाई साहब, देखे वाला सब देखियौ तऽ ओकरा से हमर मुँह निमन है कि ओकर मुँह निमन है? आयो गंगा केसर के मालिक, हमरा से एकर निमन मुँह कान है। कखन तो तोरा से हमर निमन है। अच्छा ठीक है, लड़का देखबै। हाँ, लड़का के बजाओ। ठीक है, दान दहेज बढ़िया चाही, बुझलिए? ए, ओइला नहीं, ओइला कम नहीं रहत, कम नहीं करब। सब एके बाजी गारि मुड़ी कट्टिस कऽ देब। ए, हमरा इहो डर लगे बसवरिया के लोग सब ठक होई। यौ, बसवरिया के लोग ठक नहीं होइ है। बसवरिया के लोग तिलक देबऽ में आ नगद देबऽ में आ सर सामान देबऽ में आगा रहै है। आ डाली हारी बढ़िया से देबे की रे? 1150 दऽ देब। कैसा है 1100? अच्छा ठीक है, पहले लड़का देखू। लड़का के बजाओ। ए बुआ, राजकुमार छे रे। की बात है बाबू? आबो। प्रणाम प्रणाम बाबू यौ। खूब जिए रहो, जियत रहो। कहलिए हाँ, स्कूल से चलि एलह? तुरंत स्कूल से एलियै। रे बहिनी, दुनू बाप तऽ एके रंग लगै है। आब ऊ है बाप कि ऊ है बेटा, कि ऊ है बेटा कि ऊ है बाप? तोरा डाइन ताइन सिखने छह की? नहि पुछलियै, दुनू बाप तऽ एके रंग लगै छै। आ कि मत छिन्नू भऽ गेल छह? मैं छुन्नू तोरा नजर आबै? असगर में लोग बतियाए है कि एक आध दू आदमी में बतिया? असगर में कथी बतिया? एक दू आदमी में हम बतियाइ छी, असगर में कखन तो नहि बतियाइ छी। असगर ते बतियाइ छह। हम कहलियै दुनू बाप तऽ एके रंग लगै छी। अहाँ अहाँके बाप ऊ है, अहाँ ओकर बेटा छियै कि अहाँ ओकर बेटा छियै, अहाँके ऊ बाप है? हे, भगाओ एकरा, एकरा भगाओ। ए। एहन भाषा बजी? तोरा पास में दिमाग नहीं है। ए, दिमाग तऽ नहि रहै तऽ हम लड़के खोजै छी। 5 बोरा दिमाग है हमरा लग। हमरा कह के मतलब है कि बापे सन के नहीं बेटा होई है। ओ तोरे बेटा तऽ तोरी बहिनी नहीं हम कहै छलियै दोसरो आदमी के कहूँ होते ए काल्हिखन आयल रहै जीवछ के बेटा तऽ ओकरे सन के लगे कि दोसर सन के लगे जीवछ बसवरिया वाला के हँ हँ ओ ओकरा कहबै जे दोसर गोरा के जनमल छलैया तऽ ई अहीं के बेटा है हमर रहै तऽ केकर है ठीक है सुनू हाँ अहाँ लड़का पसंद करू बुझलियै हाँ आ तकर बाद मतलब आगे कार्यक्रम ठीक है अपने 60 भऽ जाओ अब साइड 60 मालिक कहलकै कि मंत्री बुआ जहने बउआ शांति है ओहने लड़का होबक चाही अगर लड़का कनिको 19-20 घटी बेसी भेल तऽ मारि पीट कऽ खाल भूसा भरि देबौ आ बेउ बेटी के सरकार लगा देबौ से नहि तऽ लड़का के जाके देख लै छी कहीं तोरी बहिनी नेंगरा लूल्हा होतै कहीं कूद नेंगरा लूल्हा नजर आबै छौ तोरा ए कते स्टील के पैर लगेने ओ रहै स्टील के पैर रखे वाला ठग आदमी नहि छै गंगौर के हम आय ओ गंगौर के ठग आदमी नहि हम छी कते कते के लकवा मारि देने रहै तऽ एना केने रहै कहलियो तऽ ओ बाबू। हाँ कहलियो इहो आदमीये के बेटा है आदमी है ये हो ए, तो बतियाबे कि तोहर बेटा बतियातौ हमरा से लड़का यहाँ देखू पहले हाँ तऽ लड़का तऽ हम बाकी काम हमरा से अच्छा ठीक है हमरा पहले लड़का देखत ए ठेमका जो लड़का तो बड़ सुंदर लगैया जेनाहिते बौआ शांति है तेनाहिते लड़का है लेकिन पहिले लड़का के नापि लै छी तकर बाद जे लेनदेन तोड़ब आ लेनदेन तोड़ि कऽ तकर बाद होइए से विदा होय ओ निर्माण जे हे नेजमान कह दे कि निर्माण जी हमरा जेहे कहै सेहे कहब कि ने भगा देब अपने दूरा पर से केना के भागि जेबै तोरा लऽ के भागि जेबो एनाहिते तोरा बुझा अपने बना चल ए ओते पामर लऽ के आयल छियै ये। तोरो खरीद लेबो तोरा बाबुओ के खरीद लेबो हे, हे, ए, यहाँ खरीदे के बात भगा भगा एकरा के निकाल तोरा लड़का के विवाह करे के है कि नहीं करे के है? ए तऽ बियाह नहि करे के तऽ जा जा निकल जा ए, केहन आदमी है केहन आदमी छी अहाँ लड़का के उठा के लग जा कथी बुझा लल्लू पंजू आदमी लल्लू पंजू ने गाँव समेत लग के चलि जाबो लड़का के हम देख ली कनी हमरा बातचीत कर दू करू कहली हँ अपने का गिलास तक ला पढ़ल छी 17 लोक इंटर करे है मैट्रिक करे है बीए करे है 17 तऽ हम नहि सुनने छलियै यऽ पता है अहाँके आय बड्ड पढ़े ने लिखे ने छियै 17 तक ला की बुझाय अहाँके यो बीए तऽ सुनने छलियै यऽ मैट्रिक सुनने छलियै यऽ अहाँके जतबे जानकारी रहत ओतबे ने सुनबै लेकिन अहाँके बेटा 17 पढ़ल केना है बुझाय अहाँके अच्छा ठीक है अहाँ क्वेश्चन कऽ सकै छी अच्छा ठीक है हम कऽ लेबै करू कहलियै हाँ आ बाबूजी के नाम कथी हबा राजा न न न न न न न न सियार आ तोरी बहिनी तो तोते रहबो करे हो ई तो तोते रहबो करे है यो की भेल कहलियै जे लड़का बड़ चिकन है सब चीज में तऽ ठीक है लड़का तऽ तोतरा यऽ ए आय अहाँके दिमाग खराब है कैला कैला कहै छै सब दिना हमसब प्रोग्राम करै छी बुझलियै हाँ। आइ गंगा कसट में जे एक एगो सीन के 3 बेर लेबऽ पड़ै है ओ तो वह कोई भी लड़का लड़की जाए देख हाँ। तो एक बेर दू बेर बात लटपटा जाए बुझलियै ने अच्छा अहाँ सरिया के पुछियौ ठीक है हम सरिया के पूछै छियै कहलियै बाबूजी के नाम कथी है राजा नागेश्वर आ भेलै ने अपने के नाम कथी है हमर नाम राजकुमार केना बुझायल एकदम मिल गेल बात हम कहलियै तोतराय ला ना ए अहाँ बुझायब अहाँके बुझायब आब एकदम मिल गेल हमरा हाँ। एकटा चीज कमी रहि गेल एकटा चीज हमरो सुनि लिअ पहिले आ कहू ना हमरा लड़का में अहाँके लड़की सेट होता है एकदम एकदम पूरा सेट भऽ रहल है हाँ तब आगे कार्यक्रम शुरू करू एकटा चीज कमी रहि गेल है कथी? अगर उ ओहिमे भऽ गेल हाँ। तऽ ठीके है अगर नहि भेल तब कैंसिल कर अच्छा कथी बोलू जल्दी करू नापी जोखी करे के अहाँ साइड भऽ जाउ। अच्छा नहीं। जे करे के जल्दी करो, पढ़ा जाए क्या? ए, पढ़ऽ जाय के हो, पढ़ऽ जाय छै कि बकरी चरबऽ जाय छै? हे, बकरी चरबा भागे जा, भागे जा। ए, ए, बकरी बकरी चरवाबी है। हट, नहीं करो, हट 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 हट। जब हम कह दिले कि राजा के बेटा छी त बकरी चरावे जाओ। नहीं नहीं, कते भैंसियो चरबऽ जाइत रहै त कहै हम पढ़ी जाइ छी। तोरा बकरी चरवा नजर आबै है? नापा नापा जल्दी। चलो जल्दी कर। 1 2 3 3.5। तोरी बहिनी लड़का तऽ छोट भऽ गेलै। आय की भऽ गेल? लड़का तऽ छोट भऽ गेल। फट्ठा के हिसाब तोरा के अबै है? कैला? कै फट्ठा भेल? 3 फट्ठा, 3.5। सरिया के नाप के देखब। ए तानि के खा रहू ना। टाइट के बुआ, टाइट भऽ के खड़ा हुआ सीधा भऽ। अच्छा टाइट भऽ ये ये ना के ये ना त ई के। नौ पे छली कि ना? हाँ। देखलिए मुहर के ओ, कत तक। ई नौ पर चले त तू ओकर साइज नीचा में देखे छल। हां देखे छली कोई ऐसे आ आ सीधा भऽ के खड़ा हो पड़ी नापते। भेले भेले। चलू नापू दोबारा। बाप से जेठ तऽ बेटे हमरा बुझाइ हब। ए आय गड़बड़ सरबड़ नहीं, नहीं। गड़बड़ के नहीं करे छे। चलो जल्दी कर, जल्दी करू। 1 2 3 3.5। 1 2 3 3.5। भऽ गेल। लड़का हमरा पसंद भऽ गेल। कहलिए अहाँके बहिन है कि के है? हमर बहिन है। अहाँके बहिन है? हाँ। अहाँ से फ्रेश से गियो ऐसन के मुँह कान है? यो हमरा एकदम लड़का के जे देखे छियै परछट ओहने है। हाँ। एक को ये दुनू के खार कऽ देबै। हाँ। दुनू एक my बाप के लागत। यानी एके my बाप के। हाँ। चलो दान दे शुरू करू। चलू कथी अहाँ के लेन देन मांग है से बोलू। मांग कुछो नहीं करे छी, बुझलिए कि नहीं? सबसे पहले तो बाबू मोटरसाइकिल हम लेबे। हाँ, 21 लाख रुपया। अरे तोरी बहिन नहीं तो बुझ गेल? 21 लाख। हाँ 21 लाख। आ हम 25 लाख दे देब तऽ नहीं होय। अरे नहीं घाटा लागि जाए। कही करी 21 लाख कही 25 लाख। 25 लाख सर कम पढ़ लिखल है। हमरा बुझाइए कम पढ़ल लिखल। सर रह दही ना सर। हाँ के को भऽ जेतै। ए हाँ अही के बात रहल। भेलै ने। आब की करी तऽ 4 लाख कम में होई तऽ कोनो आब बात। कथी लेन देन है से मांग? एगो मोटरसाइकिल। मोटरसाइकिलो लेबै? हाँ यौ, चलू। मोटरसाइकिल जे नहीं देबै हाँ तब फिर लड़का लड़की आती जाती कथी पर चलि चलू जायत? देली देली देली। आरो मांगू। एगो टीवी। आरो? आय आरो? एगो बुलोरो। ए सब सामान अहाँ के हम देबऽ के लेल तैयार भऽ गेली। अच्छा। 2 सामान जे मंगलियै। हाँ। उ 2 सामान हमरा छोड़ि दिअ। कथी कथी? उ टीवी जे देख कहलियै हमरा दिअ। हाँ। उ टीवी नहीं लू। कैला? जते प्राणी जे घर में टीवी देखब सबके टीवी के बीमारी। ए पैजामा के छोड़ी टीवी देखला से कहे टीवी के बीमारी होइया? होय ना है। नहीं रे, टीवी में लोग फिल्म देखैया, सीरियल देखलक, समाचार सुनलक। एलसीडी एलसीडी एलसीडी। हाँ। ओ दोनों बाप ते लेबे करबा, टीवी के बीमारी हो तो तोरा हमरा, तो हमरा कोन जरूरी? टीवी के बीमारी तोरा गांव में चलू होते। हम ओहो देबे के लेल। एगो जे ई कहलियै, कोन गाड़ी कहलियै? बुलोरो। उ बोलो लो लो नहीं। बुलोरो। हम कथी कहै छी सुनू ना, बोलो लो लो नहीं लू। दोनों बाप ते चढ़ के जाए बोतरा सौसे गाम में बोलो लो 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 लो। हम कहै छी नहीं। बोलो लो लो नहीं कहे ओकरा, बुलोरो कहे। बुलोरो कहे? हाँ। उ लेबे करबै? एकदम लेब। ठीक है, हम सब कुछ देबऽ के लेल तैयार छी। हाँ। अहाँ बराती कखनी अबै छी? कहिया के दिन ठेकब ठेकू? आय हम तऽ कहै छी हमरा पीठे पर चलू। चलू चलू चलू, हमहूँ चलि जायब, हमहूँ चलि। अरे अरे ए दुनू बाप तऽ पागले भऽ गेल छै की? पागल हम छी कि तोरा सब छा? हम कहलियै दिन ठेकल आइ तऽ कहलियै पीठिए पर आबऽ ला। हमर गलती है कि गलती अहाँके? पीठी पर कहलियै, हम कहलियै आगा बढ़ै छी, अहाँ दुनू बाप के बराती साजि के जाउ कि पीठी पर चढ़ि जाय? कहती नहीं 8 दिन के चाहे 4 दिन के चाहे बिहान भेले आबऽ ला, कहलियै पीठिए पर। अहाँ हम आगा बढ़ै छी। हाँ। अहाँ दुनू बाप के बराती लेनही आय। चलो ठीक है। भाड़ो उड़ो के जरूरी लगतै? भाड़ के जरूरी हमरा मालिक के। हाँ से कहिए दू। गोसाई बड खराब है। कथी खराब है? कौन गोसाई है यौ? हमरा हमरा मालिक के। हाँ? हमरा मालिक के उ कथी कहै है ओकरा? छिरियौनी जे जो गोसाई कहै है। है, छिरियौनी कहै कि गहिल कहै है? गहिल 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 गोसाई है। तऽ ओकरा कथी चाही? ओकरा आदमी गोबर के जे अथी पड़े है, सनेश, मिठाई उठाई। आदमी गोबर के, यानी कचके आदमी के गोबर? टटके आदमी के गोबर। ओकरे भार चाही? हाँ, ओकरे भार। पर कोन गोसा यहाँ मालिक के? देखियो, हमरा गहिल है तऽ हमरा मालिक के तऽ वएह चाही कि आर दोसर चाही? वएह। हाँ, वएह चाही। नहीं यौ, तब गड़बड़ा गेलै। कैला तऽ गोरैया देवता होइ है। गोरैया के सुगर चढ़ै है आ सुगर गोसाई भेलै नहीं? तो उ मान के चलो भार देलो जतै तो ओहि गोरैया के सुगर खाई ही ने चरौना में। तो ओकरे लेल कहीं मांग करे तो ओ, ठीक कहल, ठीक ठीक है। चलू, हम सब पीठे पर आ रहल छी। आ रहल छी ने? हाँ, चल चल चल, जल्दी करू। ए ठमका। चलू अपना, चलू चलू चलू।